गेलै जीत अहाँके पूरा आबे वर्दी में छी तऽ हम। हाँ ये आइ हमर जीत पूरा भऽ गेलै। आ एगो बात कहू? हाँ कहू ना। आइ प्रपोज डे है ना? हाँ आइ प्रपोज डे है। तऽ लुए हमर दरोगा बाबू, I love you. यह हमर फूलबत्ती ऐसे कथी होते? तऽ आब कथी चाही अहाँके? आ फूल देलियै काल्हि। काल्हि? हाँ। काल्हि के बात काल्हि सोचल जीत। अभी तक कह दो ना, मन में गुदगुदी होई है। गुदगुदी होय तऽ हम कथी करू? अपना से प्यार नहीं कर छी तऽ? ये करै छी। तऽ लो हमहूँ प्रपोज करै छी अहाँके। तऽ प्रपोज एने के करे है? एना काका? हाँ एनाहिते होय है। तऽ हमरा जेना कहत तेनाहिते करब नहि? लिए तऽ हम अभी जाइ छी, हमर बाबू से बातचीत करब आ बोलायब तऽ बढ़िया से बजब, बुझली नहीं? ठीक है। आ कहिया बोलेबै तऽ? हम बोलायब ने आ पूरे बात विचार केना के बजबै से सोचि के आयब। हम आइए से लागि जाइ छी। तऽ से ना घर आयब और अनेक बजब। ई लाठी केहन हेतै कहू तऽ? केहन है लाठी, केहन रहतै? आंसर जवाब पूछलक हमरा से हाँ। तऽ अहाँके बाप के पछवाड़ में इहे डंटा लगायब हम। तऽ वहाँ से नहीं बजब हम। एह मजाक के लिए सीरियस के लऽ लै छी बात के। आ ये ओना कोनो बजला? आब नहि बोलब ला। जकरा बियाह करे गेल से ओने बजी। अहाँ बियाह करबै ने हमरा से? हाँ करब, पहिने सुधारू चाही तब बियाह करब हम। तऽ जे जे कहबै से से करब आ सरकार जे कहतै से हम ओकर करबै। से ये तऽ हमर बाप नेता है, बुझलियै? ओना जे भुसकोल आदमी जरे हमर शादी नहि करा देतै। तऽ आब कथी कहै छी तऽ? लू तऽ हम जाइ छी घरे, काल्हि सोच विचार के आयब। दै तेरी गई कते बतियै जा जीजा से पागल के। हाँ हाँ जीजा हेतै लू ने तऽ हम सारू के कहै छी। होते होते राखि देलकै। कामे के बात कर छलियै ने, बेकाम के थोड़ी कर छलियै। कोन काम अहाँ के जीजा से हरदम रहिए से कहू तऽ। देखियौ ने जीजा कथी कहलकै या? हाँ। से जीजा के घर दिसन ने एगो लड़का बड नीक छै की। ए, ए, ए। आ, तऽ उहे की कहै छै ललिता खातिर कहै छलैया। पढ़ल लिखल कते छै? पढ़ल लिखल शायद 10 क्लास पास करके आ विदेश चलि गेल छलैया। कथी? अहाँके दिमाग खराब भऽ गेलियै? सब दिन हम अहाँके कहि धनिक रहल छी। मनिक छै, ओकर बाप की कहै छै पढ़ल लिखल छलैया। ओहिसँ हमरा कोनो फरक नहि पड़े है, सब दिन हम अहाँके कहि रहल छी। बढ़िया पैसा कमाई है, बुझियौ तऽ पैसा के छपदानिये है ओकरा लग। हाँ चुप, विदेश में ओकर बाप छपदानी खोलि देने है। ये तऽ कतेक गोरे के नौकरी बढ़िया लागि जाइ है, 2 लाख के महीना कमाई है। तू कैला ने बात बुझै छी? जहिये हमर बेटी जन्मलै तहिये हम प्रण कऽ लेने छी जे हम बेटी के जे विवाह करबै तऽ सरकारी जागीर वाला हेबक चाही आ संगे प्रशासन विभाग में हेबक चाही। गाम में हमर कते चलै छै से अहाँके बुझलियै कि नहि? अहाँके सपना तऽ सपना सपना करैत करैत मिलबो नहि करैया लड़का, आ पैसा बढ़िया कमाए तऽ भऽ गेलै ने। अहाँ सब की सरकारी नौकरी वाला के तऽ बान्हल पैसा रहै छै, एहिमे अनगिनती पैसा कमाई है, बुझलियै कि नहि? चुप अहाँ, की जान गेलियै रे? पिंगला के के नहि बुझै छै, 10 गाम में बुझै छै सबके नेता छियै। हमरा सब ओतबे इज्जत कहि रहल ये। अगर पुलिस वाला जे जमाय भऽ जायत तऽ सबके मन में भय रहतै, बुझलियै? ठीक है, तऽ मना कर दिए। पूरे साफ साफ मना करू। होते बात करै छी। देखै छी कहिया पुलिस वाला मिले है आ कहिया बेटी के सा होय है शादी। विदेशिया लकाबै छै, एकर जीजा जे जे कहतै से हेतै। हमर ना। सारू मूर्ख छै। हमर जीजा ए मूर्ख है कहाँ धुन झारखंडे। बड़ होशियार छौ, केहन छौ से हम जानै छियै ने। केकरा से पूछू हम? बियाह वाला आदमी नहीं मिले हैं, हम बियाह केने नहीं छी से कथी पूछते सवाल में। गूगल में तो सब चीज रहे है। रुक, हाय गूगल, जे लड़का पुलिस में रहे है ओकरा शादी के लेल लड़की के बाप की की सवाल पूछे है? गूगलो के पास जवाब नहीं की। केकरा से पूछू नहीं पूछू हम? ए! जी सर नमस्ते। नमस्ते, हम कुछ नहीं के लिया। तू रहो बबलू साले तन कहतो बाहो बाहो कते कस के देह में डर ढुक गेल हमरा। रे सार, तोरा ई वर्दी से डर होयो कि नहीं? कथी तू पुलिस से हमरा डर होतै? अरे वर्दी सर्दी तोरा के दऽ देलकौ? किन उन के लेले को वैसे? हमर सरकार देलकै दर। सर तोरा सरकार देलकौ? हाँ रे। कोई बे कहो से चोरी केने। देखिया नाम का नाम है पक्या आ स्टार रे बा टोपे में नहीं है। ए, चुप ना भाई, एगो छौरी से प्यार करै छी हम। बढ़िया से बैठ पहिले तब कहबो हम। वर्दी में अब छौरी से प्यार करै छी है? तो ओकर बाप है ने, हाँ। वो कहे हमरा वर्दिये वाला लड़का चाही। त ए तै दुआरे तू पुलिस के ड्रेस पहनने छी? अरे सार कोनो विधि हमर बियाह तो होबो दे ओकरा से। आ सुन ना कथी कहै छी? हाँ। ई बात के कोले ने बजिहे। ठीक है, हम केकरो नहीं बचबै। तोरा कमीशन दऽ देबो हम। हाँ, आ एगो बात कह ना। हाँ। रो बियाह में हाँ लड़की के बाप कथी कथी पूछे है? ललिता के लड़का खोजनाइ बड़ी जरूरी छै। शादी बियाह करनाइ ए, ई सब दिन राति कचर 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 कर एकरा सबके जे हम तोह लगा देतियै ने तब हमरा शांत भऽ जेतै। लेकिन की करू, पावर अभी नहीं छै जे हम ककरो दूगो बात कहि दियै। कखनो चैन से नहीं रह दै छै। कथी कहै छी गौ बाबू? आँय? आइ हम बहुते खुश छियो। कथी भेलै बुआ? पुलिस वाला जरे शादी करला तैयार छियो। ये तैयार छी ने? हाँ, ई भेलै ने बात। देखी मुगिया, पिंगला के बेटी छियै, ओहो वएह सोचतै जे हम सोचबै। अच्छा बेटी, तू चिंता नहीं कर। हाँ। हम जाइ छियै, दुई चारि ठाम बात रखै छियै आ जे पुलिस लड़का हेतै तकरा से तोरा हम शादी करब। बाबू तोरा नहीं खोजे पड़तो, हम खोज लेने छी आइ। कथी बजली? हाँ खोज लेने छी हम। खोज लेली? हाँ। एगो पुलिस है। हाँ पुलिस है। हाँ तो भऽ गेल, आसान कर देलक काम। बेटी, हाँ। या तोर मुगिया के बात नहीं सुन। हाँ। ए, तू पिंगले के बेटी छी। हम सर पर लेके नाचू आई न तऽ चुप, भऽ तऽ गेल। चुप चुप, शराब बीच में नहीं बात। हाँ बाबू कह तो तू जो हाँ बुझला ने, आ जे तोरा पसंद हो तकर से एक बेर बात कर, ओकरा कहे बाबूजी कहलक बात करे ले घर आबै ले। हेतै बाबू, हम कहबै चलू ने हमर बाबू अहाँ से आइए बात पहिले करत। चलि एतै लड़का अपन घर। ए बैल बुद्धि के आदमी आदमी छै कि की ओकरा घर में? अरे दुनिया कतऽ से कतऽ गेलै, घर में बजायल जेतै, दुई चारि बात विचार पूछबै तकर बाद ने शादी बियाह हेतै। हाँ। होतै सो बात ठीके कहलियै। तऽ जाही ने तऽ ओकरा कहबी पुलिस हमर जमाई के, तब ने एतौ। जे बाबू बोला के लाबे। हाँ तऽ जो आ जल्दी कनी करिए। हेतै, हम जाइ छी। हमरा एक दू टा के ने टोला में हाँ। तह लगै के छै। बेटी जल्दी करे पड़तै शादी। हाँ हो बाबू, होतै तऽ हम जाइ छियो। अच्छा हेतै जो। लेकिन मैं जाइ छी किया? जो। हमरा लागै छै टोले टा के आदमी के तह नहीं लगे तऽ पुलिस हेतै कहूँ तऽ कहूँ अहूँ के नहीं लगा देत। हमरा तऽ नहीं, तू बड़ लबर लबर करै छै, कुल आबऽ दही। तऽ हमरा कथी करतै? मेजबान। एकरे मारतै। मेजमान के जे ऊपरका हेतै ने, जे सबसे बड़का, हाँ। तकरा से तोरा जूता दिया देबा, कहबै ओतऽ लॉकअप में रखै ले। ई, हट जो। हम कथी करली? हम कोन जुर्म करै छियै तऽ हमरा कहाँ तऽ लोकअप में राखी? बर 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 खाली जीजा जीजा में लगल रही है। ये लाओ ना टोपी, नहीं भेटल? यहाँ आबै छी, भेट गेलै। लाओ ना, लेटो भऽ जेतै। सब दिन के अहाँके बहाना रहिए गेल, अपने से पहनले तऽ नहि हुआ। ये हमर प्राण प्रिय, अहाँ अपना हाथसँ जे टोपी पहनबै छियै ने तऽ सीना तानि कऽ ड्यूटी करै छियै आ भागल मुजरिम के पकड़ि लै छियै। जाओ जाओ, हम नहि पूछै छी, बिक्री से तऽ छियै अपना के कसाय। आ ठीक है ठीक है, रहू घरमे। जाओ। बढ़िआँ जगह रहब। हाँ जाओ। आउ न। कहू। कथी? हमरा तऽ डर लगे। आ ये पुलिस वाला भके कोनो डर लगला? एना करू ना। कथी? आइ रह दियौ, काल्हि खा भेटब। केहन पागल दिमाग नहीं आके हमर बाबू कने आइ बोला के आइ भेंट करब। चलू चलू न, कथी नहीं डरै छी? जब मोय के तब आज हमर शादी नहीं होत। हे हे हे, करब मगर आइ छोड़ि दियौ। आउ न। एगो बात कहू? कथी? ओते ने पुलिस के तैयारियों के लिए हाँ। तो डर नहीं लगा, मगर अहाँ सब बाप से मिलब तो हमरा तते डर होइया। हाँ तब हम बुझ गेलै, आँख में जर बियाह करे के लू, हम जाइ छी। हे सुनो ना, करे के है, चलू इहो जंग हम लड़े लै छी, चलू। चलू ना त। बाबू केला बजैली या? तू एना कैला झूठे के लोग के गारि पड़ैत रही छ कनिया से बात कहता? कथी झूठे के हम गारि पड़ै छी? बेट खाऊ के बेटी हमरा खेत में छला बकरी छोड़ देने। एना जे हल्ला कर कर के जोर जोर से जे तू गारि पड़बह तो समाज में वातावरण बिगड़तै कि नहीं से कहता? कथी समाज में बता बिगड़ी है? आ हमर सामान जे नुकसान करतै तकरा हम छोड़ देबै? तो वो बात तू आरामो से जे क्षति केलके ओकरा घर में जाके कह ना। है लोग के कहबे के बेट खाऊ के बेटी बकरी बांध के राख, ओना साई के बेटा के मगरासन क देबो। ए कन्या, तोरा पुलिस के डर लगै छ कि नहीं से कहता? पुलिस से हमरा बड़ डर लगी, पुलिस से डर लगै छ ने? हाँ। हमर दमाई पुलिस छियै। जमाई पुलिस है? पुलिस से बियाह करा रहल छै हम अपन बेटी के। हैं? तोरा हम तह लगा के राखि देबह, बड़ तोहर जे मुंह फाटल छ ने से हे होश बाबू कर। हे गलती भ गेलै, हमरा माफ कर दू, हम जाइ छी, हमरा पुलिस से बड़ डर लगैत रही। चल, बेवकूफ महिला कहीं के, एते बहुत जियते 3 बजे भोरे से झगड़ा शुरू कर दे, एकरा तऽ हम खिएबै डंडा, खाली बियाह तऽ भऽ जाओ। आउ न, ये हमर घर आउ न। ये घर आबा? हाँ। कोई नहीं। मम्मी, ये मम्मी। मम्मी हाँ या आइलो मम्मी गई आ पापा कहाँ हो पापा आओ ना बाहरे में हो बुझलिए बाहरे पूरा में? दिसन पापा हाँ पापा कैला चुनर करै छै जाय ले एकरा नहि चिन्हली बौआ या है प्रणाम बाबा प्रणाम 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 अच्छा नहि कोनो बात आउ न बैसू न बैसू न बैसू बैसू ना बैठो ना बैठ बैठ अहाँ बैठू ना। ओ नहीं बैठता एहिठिना ठीके है अहाँ बैठू ए की नाम भेल नाम? हाँ हाँ बबलू कुमार अच्छा बबलू कुमार भाई कतऽ अहाँके से हम क्या नहीं गेली ओ तऽ अपन ड्यूटी में हेतै ना बेवकूफ आदमी अहाँ बजे ना छली से तऽ पुलिस वाला से हम केना सवाल जवाब करबै आइ हम बात नहीं ने बुझबै तो ओकर विभाग के उहे जानते ने ताहि ओ दुआरे बात फोन है केने अहाँ रही तऽ कमे क्लास पढ़ल छी आबैत होते हमर भाई हमर खींचे के लिए तोरा जरूरी छौ कहली तऽ तू ये झापट देबो न अभी हम 200 आदमी के बीच में भाषण देवे ला छी चुप चाय चाय ताय बनेती देबी नहीं दे चाय ए जीजा हां कैला बजेलो हम ड्यूटी में चलिए घर पर आ गोर लगै गए छै मामा खुश रह बउआ आबि गेल हां हां ई सच्चा पुलिस बाबा बुला लेलकै आब की करते मामा तो प्रणाम करू ना प्रणाम मामा ए एना किया चकाइ छियै नहि छी के छै ई? ललिता छै ने अपन हाँ तऽ ओकरे बॉयफ्रेंड छै तऽ ओकरे से शादी बियाह वाला बात करे के छै तऽ हम सब की जान गेली ताहि दुआरे अहाँके बजेलहुँ आ पूछताछ करियौ हाँ रे भाई तोहर जीजा ओते नहीं हो न पढ़ल ते खातिर पूछताछ करे तोरा बजेल कोई ए बुझै छी सार के खाली भाषण करे में रहते मुंह ए वाला सर, हम वो जाओ। माय बहिन के ओए मारे मुका से भरकुचा के दो चुपचाप रहना काम करे ना ठीक है हम बुझै छियै चुप। गई दीदी तो की नाम भेल अपना ई के कहलिए नहीं हमरा कहले एकरा कहाँ कहले एकरा कहने के बबलू कुमार अहाँके ट्रेनिंग कतऽ भेल रहे जिम में हम की जान गेलियै कतऽ अछि। देखै छियै ठीक है यार कोन बैच से अहाँ रहियै रोसार कहीं के बैच केना होइ छै हमरा मालूम नहि है बाजू ना बाजू ना की भेल एक बैच के छलियै एक बैच में हाँ एक बैच में आ हमर बापो छलै एक बैच में आ बाबो छलै एक बैच में आ हमहूँ एक बैच में छियै बड़ी बढ़िया ठीक है जीजा और दू तीन टा सवाल और पूछै छियै पूछे ना कहलियै जे ड्यूटी लेबऽ से पहिने हाँ कथी शपथ रही खैने अपना शपथ खेने छलियै माय क्रिया बाउ क्रिया आ देश के साथ केओ गद्दारी नहि करबै से क्रिया खेने छलियै मामा हौ दामाद बढ़िया छौ ने कतऽ से एहन टपोरी के उठा के लायल छै गे आय ई पुलिस वाला है लफुआगिरी करे वाला इंसान है ई मुँहे कान से चोर बनल लगे है हौ मामा चुप तू कथी बोलै छै पुलिस है पुलिस है ई। आई आई आ पुलिस नहीं छियै पुलिस नहि पहिले छलियै या देखलिए ई पुलिस है एकरा तऽ हम सूर्य में चिन्ह लेलिए अबिते माता ई तऽ बेर बेर थाना में जाही कने चोरी में कने छीन छोड़ करी बाट घाट में तै के जुर्म में जाही हम जाइ छी आब। नहीं मामा एकरा तो पकड़ के ला जा हमरा जज्बात के साथ खेलबाड़ कर के ले ठीके कहै छ हौ हाँ ई ई छोरा लायक नहीं छै ई हमर बेटी के संग संगे पूरा परिवार के साथ ही गद्दारी केलकै धोखा केलकै बुझलऽ? ला डंडा झुट्टे पूछ के पुलिस बन के कहाँ से ड्रेस लेना चाहिए बोल कहाँ से लेना चाहिए धार में ओहिना नहाय लागलै पुलिस बात हम चोरा लेली ड्रेस पैसा घूम घूम बच्चा तोरा हम चल सब चल सब तोरा तो ये अखने लग कंके लगलु चल तोरा थाना में तोरा हम देखेबो हम पैर के लगे किट्टी न केली अहाँ के लगे पुलिस बनली हम पुलिस बने चल आब कहू पुलिस वाला नीक कि हमर जीजा कहल गई से नी चुप एगो नकली निकलल एकर मतलब कथी पुलिस वाला नहीं थे दुनिया में करबै बेटी के बियाह तऽ पुलिसबे से आ एगो बात तू याद रख ले तू जीजा के चक्कर में जे पड़ै छी ने जे विदेशिया असंभव कहियो ने हाँ एहिके बाद जे तू प्यार स्यार केला ने तो जूता मारते मारते गाल फुला देबो घरे जा चल घरे जे सबटा अरे साला लोग पुलिस के नाम पर केना एना ठगी करे लगे छै